गैला न गाय जल्दी से खाय ला देबी तब न धान काटऽ जेबै बार कुन के जन सब गेल हमरा खाना है पहाड़ बना दे। गे कते वक्त आयल छी कथी है दाल भात के कर है खाना बनेनाइ? ये कटनी में रौद में गरमाय है, भोरे बना देबी तऽ बजर की तो पर चढ़ल है ना भोरे से हम तऽ घर अंगना सब चीज करै छियै, अहाँ करै छियै? बैसल बैसल खाली फरमाइश करैत रही। तऽ आब हम घरो के करियो बहरो के करियो तऽ तो कथी करबे से कर। कनका टाइम लगतै तऽ चिचियाइ छी कैला, कनका तऽ रुकबै तऽ नहि होतै। देखियौ हमही चिचियाइ छी, एकर बात सब होइत रहे जखनी तखनी लड़े वाला। इहे मरद हो जे बर्दाश्त कैने हो, बुझलही ना? दोसर मरद दिन रात झोटम झोटा करतौ तोरा से। आ इहे मौगी है सब बर्दाश्त कैने, नहि तऽ दिन रात कुट्टम पिट्टा करतै। इनका तो कथी बर्दाश्त करै छै, तो कथी बर्दाश्त करै छै? भऽ गेलै ना। जो चुपचाप खाना बनबो आ तोरा साथ हमरा 12 बजे तक बैठल। आधा घंटा रुकब हम बना के तैयार। हम नहि रुकै छी, जन सब गेलै कखनी कहाँ ने सब भोरे भोरे। सब काम करतै ना, अहूँ जन छियै। जब तो तऽ दोसर खेत में काटऽ जेबै तऽ हम जन नहि भेलियै? हम जाइ छियै बुझलही, आ तो खाना बनि जेतौ तऽ हमरा लग खाइके लऽ कऽ आ। लऽ के एबै? हाँ तऽ कथी है, तऽ हम बैठल रहबै? अहाँ 10 मिनट छुट्टी। नहि 10 मिनट सबके 10 बोझा भऽ जेतै, हमरा 4 बोझा तऽ बोनि एतबे हैत ने। अच्छा ठीक है जाओ, जल्दी से लऽ कऽ अइहे। हाँ हाँ कनिका लेटो है तऽ नहि चिचियाएब, आर मारे काम है घर में। की रौ पीपी? हाँ। तो की हाल चाल हौ, केना छै? ठीक हौ, भूख तऽ बड़ी कस के लागि गेलौ। भोरे भूख लागि गेलौ आइ रौ? आय। अल्लाह डुआ नहीं एलौ, कतऽ रही भरि दिन मौगी के कोचा में रही रौ? हौ की जान ये आबे हो। अरे देखली निमन का धान दिस पहिले पाइ धऽ लेले केहन छै? आय निमन का धान दिस धऽ लेले, आ एहि साइड के के कटतै? है कटबै ने तोरा कैला छाती फटे है। के कहियो हमरा घरे तऽ बड़का भारी टेंशन है। घर से निकला के मने नहीं करत रही है। हाँ निकला के मन एक भोर से हम हंसुआ लऽ कऽ सब चीज तैयारी छै। हाँ तऽ अते लेट के के जौतै? गै दैया के तरकारी अखनी तोरी खदकैते है बुझलाई, भूखले छी नहीं रहल गेल, कहले सब काटि लेते तऽ ये लिया। तऽ हम कोन खा के आयल छियै? हम तऽ भूखले आयल छै। तऽ कथी की जान गेल भैया अभी तक नाश्ता लग के नहीं आयल है। कहली आ खाय के लऽ कऽ जाय वाला बुझलाई, रुकै हमहूँ वही टिकरी ने से पहिले काटि लै छी हबर हबर। है यही कात आवा ना, ई कात हैया। कोन कात? हैया धरा ना, हैया कोन ई पात। कात से करते तऽ नहि होतै। अच्छा ला तोरा जहिया से मन तहिया से काट। साइड से करैया निमन का धान सब काटि लेला। हाँ हमारा यह सब पाई हो देख। देखी अरे हाँ हमरा जगह जब बाजी लगेबे ना, हाँ तऽ हम यूं के यूं लगले बरहिया हमर पुरि जतै। हौ लडुआ भैया। हाँ। हौ एगो गीत गाबऽ ना हौ। गीत? हाँ। कटनी वाला गीत सुन गीत? कटनिया वाला सुनबे ना, बड़ नीक गबै छा तू। आ या गहना अरे या गहन में धाना मा कटै छी खेता में, अरे या गहना। आइ हौ, आइ हौ रंग बिरंग के तू गीत गबै छ नि? हौ रंग बिरंग के हरियरका गीत हमरा नहीं अबैया, तोरा आबैया? ए कहै छै नीक नीक गीत गबै छ, से सब रंग गीत गबै छ। दैया गै कोढ़ीबा भोरे से खाही खाही करै छलैया, आ जाइ छी जलखै लऽ के खेत नहि रहलै जे बैठल तऽ पाँति पाँति दागि देबै। हमरा तऽ बंठा साफे नहि सोहेबे नहि करै हब, किया ने गेलै पेट नहि खलर ढुकि गेल, ओते खाइ आ तैयो रही ललाइ। देखली हे जब मैं टिकरी सठा देली तऽ लेकिन हकैम जाइ छी रे, आ खैने नहि छी से भूखे मन तो भूखले आयल छ? हाँ भूखले आयल छी। देखी ना 10 बजे अखनी तक हमरा घर में तरकारी खद। केहन तोहर घर वाली हौ, तोरा भोरे नहीं कह के दैहा खाइ ले? की कहै छै, कमाइ छी खटाइ छी आ भूखले प्यासले रह। के दिन एलो हौ बजै छै देख। लुए खल्लर वाला खाओ। पिपही के आबि गेलै खाइ। आब नहि जेतै, भोरे से बाप रे बघार जकाँ ढेकरै छलैया खाइ ला। हमर घर वाली के नहि देखलियै या? घर वाली के दभागो टिकटॉक बननाइ सब फुर्सते नहि होइ है, 10 अंगना छिछियाइ हब। कहलियै ये चलू आ जल खै लऽ के, आइ हौ। नहि जाइ छी, खैने होतै भरि पेट। तोर घर वाली टिकटॉक बनबै हौ? अरे की कहै छै, हमरा तऽ अखनी से दशा है भेल जे आँखि के नोर हम गड़ लगा लगा पोछै छी, ओकरा लगमे नहि कहै छियै। आ कोन टिकटॉक से लखिया करोड़िया कमैतै से नहि जानि, बुझलही? टिकटॉक में मालूम नहीं छ कते गंदा गंदा गीत और बनबै छै। तो रुक तो रुक, घोची के हम करेजा ने तोड़ के एली तऽ फेर हमर नाम नहि है, हमर पाइ पर कनी देखैत रहिए। रुक जतऽ जबह ना तब आदमी की कहता या लडुआ के घर वाली जाए हे टिकटॉक बनबे कथी कथी कहता। तो देखी ना पहिले। देखियौ हम कथी कथी देखाबै अहाँ छियै। आनि देने छी, भात आ साग देखी ना कैलियै। एकरा ला जम्मे कुछो आनि देलकै। ओ सवेरे कहाँ लकेले, लेट से लकेले। बैठू ना। भाई घेट काटि देबो हम। देखियौ लो खाओ। लाल लोटा हाथ धो साग के। कैलियै। तऽ सवेरे लकेल लैके कथी हाथ में कोढ़ी फूटि जायत? नहीं, हम मशीन छी, आदमी छियै। वही खाइ तो खान में खाली मारते रहे। हमरा तेना अथी बुझने ही, मशीन बुझने, चटसानी कऽ के दऽ दी। जाइ छियै धैले मुंगरी ने देलियै, कपार ने फोड़ि देलियै। कोन टिकटक के भोग बनल है, हमरा गोर ने चप्पल ने जुमैया आ वो टिकटक बनबैया। जाइ छै जेहे सरलहबा जूता है, मार जूता सन रखली धोछी के, तऽ फेर हमर नाम ने। हम जाउ धान काटऽ लए, हम जाउ बहरा कमाइ लए, आ वो घर ने बैस कऽ खाली खाइत आ टिकटक बनाइत। जाइ छै घेंट ने रगड़ि देलियै बढ़िआँसँ, तऽ फेर हमर नाम ने। अथी में बनबै छी तेरी आँखा कायो काजल, बुझलियै? हम नीक लगै छी भौजी? हाँ, बड़ ठीक है। तेरी आँखा कायो काजल मन करे के गोरी घायल, तेरी आँखा। एना नहि मजा अबैयो। सुनू ने। कथी? एना जे करै छियै तऽ नहि मजा आबै, बुझलियै? डांस नहि भऽ रहल है की, तऽ कहलियै अठीबा के बजेने ने, ओकरा तऽ बड़ चिकन डांस अबैया। अठीबा भैया के? हाँ, सीधा वायरल भऽ जेतै वीडियो। हाँ, जाइ छी के। जाउ बजेने आउ, ताहिके बाद अठीबा जोरे कपल वीडियो बनेबै, सीधा वायरल हेतै, मिलियन के मिलियन व्यू। हो भैया। हाँ। चलो ना फूलो भोजी वाले लिखो गा। फूलो भोजी? हाँ। हमर अकेला? चलो ना से टिकटॉक बनबेला बजी। टिकटॉक बनवाला? तोरा नीक डांस अबै छौ, चलो ना। डांस वाला है? हाँ। तब जब की एके दिन में वायरल भऽ जेबै। पानी नहीं तब पीबे, चल। चलो ना। गे भाई, गे भाई, कते चिकन लगी फिल्टर में, बिना फिल्टर के तऽ भूत लगै छियै। धन नहीं फिल्टर। हाँ, टिकटॉक बनाबे। या ठीक या यहाँ के कहाँ दिन बड़ा चिकन डांस अब ओहि दिन बारात में कते निकन डांस केने छली। नागिन धुन वाला है, नागिन धुन वाला? हाँ, कुछ अहाँ गीत गाओ आ डांस करो, हम सब डांस करै छी। हम गीत गए? हाँ हाँ, गीत गाओ तऽ चालू करिए। हाँ। हाँ, रेडी, 1 2 3, ला। तेरी आँखा का ये काजल मन करे से कोई घायल मैंने एहन कोई गाना के होय है यौ? बा केला हंसली आप? कौआ जकाँ काँ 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 करै छी। कनि नीकसँ गाउ ने, दोसर गीत गाउ ने। भौजी। हमर जेहन स्पीकर फटि गेल है अठी बाबू। जब बूझी जी स्पीकर फाटल है तो केला बजेले हमरा आइ? ला ला, दोसर गीत, दोसर गीत नहीं। हम नहीं गेबे। एकेटा गीत नहीं पिताउ ने, ला गाउ ना। पागल बना के गेल गे प्यार में भटकै छी तोरा और गे, किया गे जान दिल के तोरा गिरा कऽ धऽ दै खून बनि। कथी है? आँय? कथी है गाय? आँय? हम भूखले प्यासले खेत रे, हमरा दम निकलैया आ टिकटक के बोल बनै छै। आँय, खेनाइ की भेल? खेनाइ की भेल? सब कोटी कन्हा पर चलि गेल। मरद मरते मरते कथी भऽ जा यत्ते छलियै। कथी है टिकटक? कथी है टिकटक? अबै छलियै। छोड़ि देबऽ मोबाइल के, मोबाइल नहि भेट, मोबाइल मोबाइल नहि भेज भेट। देबै। तो कथी छै? भैया। आँय, दोसर के घर उड़बा जनै छी? है अपना घरे छलियो, बजल को तब एलियो। तब तो एले कैला? मौगी बजबै तऽ दौड़ कऽ चलि आबै छै। हम चारि बार हल्ला केलियो तऽ कैला एले नहि एले? निकल के टिकटॉक डांस वाला छलिए ना। डांस भाग भाग भाग, जन पिटा कऽ निकल हमरा घरसँ। आइ दिनसँ हमरा घरके आगा पाछा देखलियै तऽ आँखि हम निकालि लेबो चढ़बा कहीं के। आ तोरा गे काम काज नहि फुराइ है? हाँ, जेहने हो अपने उड़न खटोला तेहने बना देतौ उड़न खटोला। तऽ केकरा जोरे हम रही हैं भौजी? केकरा जरे तो तोरा खेत में नहीं जाए चाहिए, खाना बनैया तऽ नहि लऽ जाके चाही जे हमरा अखनी प्रेशर बुझाइया, लो भऽ गेल। लो भऽ गेलै? एक बोरिया नून आनऽ पड़तै। साचो कहै छी, नून बड़ कम खाइ छी अपना सब, ताहि दुआरे अहाँके लो भऽ जाइ है। तऽ नून के कथी करबी? नून खाइ है ना तऽ प्रेशर ठीक रहै है। एहिके मतलब आब तो हमरा भात दालि बंद आ नून खुएनाइ चालू कर। भैया छोड़ि दो ना। कपार हम झाड़ि देबो तोरा हम। छोड़ि दो ना। खबरदार, मोबाइल में भीड़ नहीं सकै छै तोर। ये मोबाइल दियौ ना, ये मोबाइल दियौ ना, हमर भाई भेज दे। नहीं है भाई हो भेजने आ जे हो भेजने, हमरा नहीं है जरूरी। हम जाइ छी दोसर घरे। टोटी वाला मोबाइल तऽ लइए के रहबो, हमर भाई भेजनी ओने छोड़ि देबो। जाओ भौजी मांग के लेने आए टिकटॉक बनाए। या खेबे नहि करबै, खेनाइ पिनाइ सब बंद हमरा। या मौगियो के नहि खाइ देबै, नहि मोबाइल देबै। आ देखै छियै कखनी ई टिकटॉक बनबैया, काम काज जमे कुछो बंद। आँय? केकर फोन एलै बे? रुक। हाँ, हेलो। अरे टाटी वाला मसरुआ, तोरा I love you, तोरा बाऊ के I love you, तोरा मतार के I love you, जते कुल खानदान हो सब के I love you. रे गानी वाला कहीं के के है? हमरा कहै I love you. Hello, हाँ हाँ जीजा छा हौ केना? मोर बार नहीं धक ओइ जीजा के हमरा I love you कहऽ वाला के। हमरा आँय? कहलकै। तोरा कहला I love you के मतलब कथी भेलै? प्यार करे है से बा। ये तऽ तो जीजा हाँ, से हाँ। प्यार करै छै से नहीं हौ, तू तऽ हमर घर फोड़ि देबे। राख, उ ओहने मजाक नहीं करे जीजा से। तो हम नहि बुझै छियै, तो ओकरा फोन लगा आ कही नीमन के लेल। यदि नीमन बात होतै तऽ हमरा लेल होतै आ खराब बात होतै तऽ ओकरा कुल खानदान जमिया के I love you, I love you, I love you कहि दै। कहतो या कहे गई अकेले नहि हमरा कथी सब कहैया। टिकटॉक तऽ नहि बनैबे। कथी भेल? फेर गरमाइले बुझाइ छै। रे I love you हमरा एक आदमी कहलक। तोरा? हाँ। ई मोबाइल के रहे? एकर। देखिए। तब तोरा ना ओकरा कहलकै होइत आ तू सुनि लेला। तऽ ओकर मतलब कथी भेल? हम तोरा से प्यार करै छियौ, प्रेम करै छियौ। घर वाला घरवाली कहियै, गर्ल बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड के कहियै, से वाला बात हो। I love you two. उही देलो बिगड़ गेलो। झाड़ू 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 कतऽ? या बात कर छी बाद में। झाड़ू चल। कतऽ जाइ छै? कोन बपहिया लऽ जाइ छै? तो केना I love you हम स्वीकार करै छियौ से देखबै छियौ। तू चल तो पहिले। अन्ने सार तोहर घर टूट जाए, तोहर बहु बहु रह जाए। हमरा मारले है तोहर बहु, बदल के हमर टिकटक में मारला, हमरा मारले तो।